जहिया ई होली अबैत अछि तऽ एकदम आदमी सब उत्साह रहैत अछि, लेकिन आदमीके मनमे एतबे फेर भयो रहैत अछि कि आइ अगर हमर बच्चा घरसँ बाहर गेलियै तऽ ओ हमर घरमे आयत कि नहि आयत। ततबे आदमी एक्सीडेंटसँ जे छै से जान गुमबैत अछि, लेकिन आइके डेटमे एहन भऽ चुकल अछि जे आदमी अपन आत्मीयता बिसरि रहल अछि। एतेक क्रोधित भऽ चुकल छै जे आदमी सब जे छुरा प्रहार अहाँ देखने हेबै, फिल्ममे देखैत हेबै, सीरियलमे देखैत हेबै, लेकिन एहन एहन घटना सब जे छै से हमरा अहाँके गाम ठाममे भऽ रहल छै। काल्हि अपने सम्पूर्ण गोटेके जानकारी हेबे टा करत जे एकदम दुखद घटना अहाँके घटल छै जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 23 मे। तहिना 12 नंबर वार्डमे अहाँके एकटा खुखरी प्रहार अहाँके भेल छै, लेकिन ओ आदमी सकुशल छै टाका पड़लाके बाद। लेकिन अखन हमसब जे स्थलगत अखन हमसब अहाँके बिन्दी जे मे उपस्थित छी, जाहिठाम जे घटना अहाँके घटल छलै काल्हि, एकटा जे अहाँके 8 क्लासमे पढ़ैत बच्चाके मारि देल जाइ छै आ 2 आदमीके, जे एकटा आदमी बचि चुकल छै, अखन अस्पतालमे इलाज चलि रहल छै रुपेशके, आ ओहिठाम अंशु जे छै से अहाँके एक हुनका मृत एके रत्तीमे फेला भेटै छै, जखन जे हुनकर काकी सामनेमे रहै छनि आ सभगोटा ओहिठाम छेबे करै, लेकिन ओतबे कालमे जे छै से आँसूके छुरा लऽ कऽ जे छै से निकालि कऽ ओकरा मारि देल जाइ छै। लेकिन ओहिठाम आदमी सब ओतबे अहाँके भीड़ भाड़ छै, लेकिन छोड़ाबऽवला अहाँके केओ नहि छै। एहन अवस्थामे अखन अहाँके प्रहरी एकटाके मात्रे नियन्त्रणमे लेल गेल अछि। कहै छै आदमी जे देखऽवला ओतबे दोषी होइ छै। जब ओहिठाम भऽ रहल छै तऽ अहाँ अपना तरफसँ केहन पहल कऽ दियौ, अगर छोड़ाउ नहि छूटै छै ओहिठाम तऽ अहाँ कमतीमे प्रहरीके खबर कऽ दियौ कि ई होली एहि लेल अबै छै जे आदमी की बुझै छै जे हम पिटा पिट कऽ छै। एकटा आदमी कतबो मनमुटाव रहै छै, सद्भाव कायम कऽ कऽ ई होली खेलल जाइ छै, लेकिन होली दिनमे प्राय देखै छी एहन एहन घटना सबके अंजाम अहाँके देल जाइ छै। कहै छै जे ओहि दिनमे केना कऽ कऽ अपन दुश्मनी साधब से आदमी अहाँके मतलब निकालै छै। अखन ओहने घटना जे छै से अहाँके ई जनकपुर धाम वार्ड नंबर 23 मे भेल अछि। एकदम एहिठाम दुःखके माहौल अछि। एहिठाम जे एकदम शोकाकुल परिवारमे अहाँके मतलब जे हुनकर पप्पा आइ 6 महीना पहिने डेथ भऽ चुकल छलै, आ एकटा घरके चिराग हमेशाके लेल जे छै से अहाँके अहाँके विलीन भऽ गेलै। आ अखन हमसब एहिठाम पीड़ित परिवार सब सङ्गे बातचीत करैके प्रयास करब, केना भेलै जे किछु देखनहुँ छथिन ओहिठाम, हुनका सबसँ हमसब बातचीत करैके प्रयास करब, हिनका घर परिवारके बारेमे बुझबाक प्रयास करब। एके ठामके व्यक्ति छथिन आ एहन एकटा मतलब अचानक भऽ जाइ छै माहौल जे छुरा लऽ कऽ अहाँके मारि देल जाइ छै। तऽ हम एहिठामके अवस्था अपने सबके देखायब। एकदम दुःखद घटना अछि आ दुःखके अखन जे छै से एहि परिवारमे अखन अहाँके बड़का कही तऽ पूरा ओना गामे शोकाकुल अछि, लेकिन अखन एकदम दुःखके एहिठाम अहाँके बादल मंडरा रहल अछि। तऽ हमसब पीड़ित पक्षसँ बातचीत करैके प्रयास करब, केना ई माहौल ओहिठाम अहाँके भेलै जे ओकरा छुरा प्रहार कऽ देलै। तऽ हमसब एहिठाम विशेष जानकारी विस्तृत घर परिवारसँ लेब। एकदम एहिठाम शोकाकुल अवस्था अइ, एकदम दुःखके घड़ी छै। हिनकर माँ छै आँसूके, जे 9 क्लासमे पढ़ै छलै बच्चा, हुनका हम की बात करू जे नहि आबि रहलै। लेकिन तत्पश्चात आँसूके एहिसँ पहिने कहै छै जे हुनका माँके धमकी देलकै जे तोरा बेटाके मारि देलकै। की छलै, केना अहाँके एलै? केना कुछो नहि भेलै। आब होलै ने कपड़ा, हमर बेटा बेटी सब रहै नहि तऽ देखै छी ओकर कपड़ा ओ फाड़ि दियै, ओकर ओ फाड़ि दियै, तऽ ओहने होतै एनाके भीड़ गेल। हमर बेटाके कनि धियापुताके तऽ एना भीड़ऽवला आदत हन, बेटा पियै खाइ नहि हबऽ, तऽ आब ओहि लए अहाँके बेटा हमर भेष फाड़लक। तऽ हम कहलियै, हमरा कथी कहल, अहाँके बेटाके छुरा पेल देब। तऽ हम की कहलियै, हे बौआ नहि, हमरा बेटाके कुछो नहि करब, कनि आबऽ दू, हम समझा देबै बौआके। आ एतबे बात कहलियै आ बौआ गेलै, ताले ही ने बौआके भोकि देलकै। एतबे कालमे बौआके भोकि देलकै, बाकी ई पकड़ने रहै, नहि तऽ हमर बौआ 5 गोराके देखतै, पकड़िके तब हमरा बौआके भोकलकै। कोनो तेहन प्रकारके दुश्मनी अथवा कोनो पैसा पहिना हो किछो नहि महिम छलैया, कुछ नहि, कुछ नहि। ओ तऽ दोस महिम छल ग, हमरा सब दिनके हमरा सासु ससुर आगूके दोस महिम छलै, लेकिन आब ओ कथी सोचलकै सब ओ जनतै। ओ कहलकै सार गोरवा घर गोर हौ, एकरा मारि दे, बापो मरि गेलै, एकरा वंश से उपटा दे, सारके मारिए दे। मारि देलक हमरा बेटाके, वंश उपटा देलक। हँ, अहाँ सबके न्याय की कहै छै की आब हुनका तऽ पकड़ि लेने छै प्रहरी, तऽ ओकरा पकड़ने छै? एके गोरा पकड़ाइले, अभी कई गोरा पकड़ाइके है, अभी एक गोरा, 2 गोरा, दू गोरा, एक गोरा, तीन गोरा, चारि गोरा पकड़ाके। 4 आदमी ओकरा ग्रुपेमे छै से ओहि प्रकारसँ मारल? हाँ, 5 आदमी से, 5 आदमीके मारने, हमरा बेटाके मारने। अब कतेमे पढ़ै छलै अंशु? हाँ, ज्ञान ग्रुप ने है, हम कि 9 में गेल है हमर बेटा, 9 क्लासमे। की कहू, हुनका संग विशेष बातचीत परीक्षा देते हम कि बोर्ड के परीक्षा, बोर्ड के देते हम कि यह चैत में होता है बेटा के हमर परीक्षा होते बोर्ड के, यही में बात करऽ कि हमसब हिनका माँ संगे प्रयास कऽ रहल छी, लेकिन एकदम बजै छथिन, हिनका एकदम फेंट भी भऽ रहल छै, किएक तऽ जे एकटा अपन चिराग सब दिनके लेल खो देलखिन। एहिठाम हमसब किछु स्थानीय सबसँ बातचीत सेहो करब। ई हमरा बीचमे मृतक आंसूके चाची छथिन, जकरा काकी कहै छै, हुनका ई प्रत्यक्षदर्शी छथिन जे एहिठाम झगड़ा होइत रहै, केना केना घटना घटल छै, से हिनकासँ हमसब बुझै छी। की नाम छै अहाँके? हमर नाम संजीता यादव। अहाँ आंसूके काकी छियै? हाँ। केना भेलै घटना, की देखलियै अहाँ अपना आँखिसँ ओहिठाम? हम बौआ सुनके गेल रही खाना खाइ लए बोलाबऽ, तऽ बौआ सब हल्ला केली तऽ नहि अयलै, आ ताकि लेलकै आ तब ओनी चलि गेलै। तऽ ई सब हमरा गाड़ी पढ़ऽ लगलै, बहुते गाड़ी पढ़ै, बहुते गाड़ी पढ़ै, रङ्ग बिरङ्गके गाड़ी पढ़ै। तऽ हम साहस केलियै, हम कहलियै बौआ सब गलती करै होतै तऽ गाड़ी पढ़तै तऽ कथी होतै, साहस करै छी। तऽ ओन्नीसँ अयली बौआ सब नहि, तऽ ई कथी कहै जे मारबै सारके बाप मरि गेलै, बाप मरि गेलै, एकरा जे बोलू वंशेके बोलू से अथी कऽ देबी, उपटा देबी एकरा, वंशके उपटा देबी से कहलकै। तऽ हम नहि बजली, हम कि ओहने कहै हइ, हम नहि किछो बजली। तऽ अयली नहि, अयली नहि, तऽ अयली तऽ हम कहली, कहऽ ला रहियै जे अहाँके मारत जे अहाँ नहि एनी आउ, जे एहि बाटे चलि आउ, आ चाहे ओहने सुता देब कि ताले ने एहि बाटे चलि अयली। एहि बाटे चलि अयली तऽ गाड़ी पढ़ लगली मतारीके, मतारीके गाड़ी पढ़ लगली तऽ हाली हालीके मारि भऽ गेली, हमरा धकेल देलकी। तऽ बाबू कहलकै हमरा हमरा सार चाचीके मारबे, हमरा चाचीके मारबे सार। हमहूँ कहऽ लगली हमरा बेटाके मारबे, आ तब हमरा बेटाके मारऽ लगलै। तऽ हम छोड़ाबऽ लगलियै, नहि छोड़ै, तऽ हमरा आँसू बेटाके जाउतके जे छुरा मारि देलकै, एहिमे छुरा खोसने रहै, आ एक गोरा छुरा देलकै ओ राकेश अथीके, राकेश महतो, रामबरनके बेटा नाम है राकेश महतो, छुरा देलकै, कहलकै ले सारके मारि दे, बाप मरि गेलै जे बड़ से उपटा दे। एकरा सबके पहिने साथी छलै ई सब की केना? नहि छलियै, हमरा बौआके साथी नहि छलियै। तऽ केना काल्हि ओकरा सबके भेट घाट भऽ गेल? रङ्ग खेलऽ गेली नहि तऽ गंजी फराफरी भऽ गेलै, रङ्ग लग हो एना कऽ रङ्ग सब लगेलकै। कतऽ, कोन ठाममे? या एहन पीछे पर रोडे पर। आ एकरा दुनूके चिन्ह जान ओतेक बेसट छेबो नहि गेलै पहिने? नहि छलै, नहि छलियै। तकर बाद ओहिठाम हँ पूरा ई दोकान तोकानमे हमर बौआ जनकपुर पढ़ी हब, तऽ ओ दोकानमे जाइत कि ओकरा जोरे साथी नहि खेलतै, ओ दोकानमे प्लेट धोइ हमर बच्चा सब पढ़ै छल गऽ, आ से हमरा बेटाके काल्हि खुमा खून कऽ देलक। झगड़ा खास कथी लए भेल छलै? उएह गंजी फराफारी ला, कुछो ला नहि, कपड़ा बरुकला फाड़ि देल हमर तैला तहिला। आंसूके आंसू फाड़ि देने रहै ओहि आदमीके कपड़ा? आंसू फाड़ि देने रहै कि आब आंसूके आरो साथी रहै से फाड़ि देने रहै कि के फाड़ि देने रहै से नहि मालूम, लेकिन गरियलकी सबके तऽ सब जोरे झगड़ा भऽ गेलै, सबके नहि मारलकै, हमरा बौआके मारि देलकै। आंसूके पक्षमे ओहिठाम केओ रहै कि नहि सपोर्ट, जखन झगड़ो छोड़ाबऽ वाला आदमी सब रहै कि नहि? ओकर पप्पा रहै, ओहि छोड़ाके पप्पा, तऽ ओहि आंसूके हाथ पकड़ि लेने रहै, ओकरा छुराइ नहि भोगऽ देलकै, आ हमरा रहै सुताइए देने, हमरा बेटाके मारी, आ एगोराके आरो मारलकै, छुरा भोगि देलकै। कथी नाम छै जे आदमी जे छुरा प्रहार केने छै, ओकर नाम कथी छै? ओकर नाम है धर्मेंद्र। धर्मेंद्र। ओकर पापा के नाम? ओकरा पापा के लक्षणा, लक्षण महतो। जखन जे घटना घटलै तऽ ओकरा छुरा कन पीठ में मारने छलै? हाँ। तऽ ओहिठामसँ हॉस्पिटल केना फेर कखन जानकारी करेली? मतलब मोटरसाइकिल पर हमर बेटा एगोरा के बोलेलकै एहि लगी ने, कहलकै हमरा भाइके मारि देलकै, चल हो भैया चल, तऽ मोटरसाइकिल ओतहि मरि गेलै, ओ छुरा भोकलके ओतहि मरि गेलै। तऽ ओकरा पजा उजा कऽ एना कऽ आँखि तोड़ि देने रहै, प्राण छुटि गेल रहै, अतरी निकालि देने रहै एहिमे से एहिमे, तब लऽ गेली, ओतऽ मरि गेली तुरन्ते प्राण। प्रहरी ओकरा नियंत्रणमे लेने छै कि नहि लेलकै? प्रहरी सब अखन के केहन सपोर्ट अहाँ सब पाबि रहल छियै? हँ बुझै छी। प्रहरी अखन ओकरा सबके पकड़ने छै? हँ पकड़ि लेलकै। हँ, जे छुरा मारलकै ने से खून लगलै, आ ओहि लए बैठले ठाढ़े भेल, आ जाले गेलै 0 माइल पर, ताले कहलकै से कथी भेलै, कहलकै छुरा मारलकै, तऽ ओहिसँ नहि अयलै तऽ लऽ गेलै। अहाँके सामनेमे अहाँके जाउतके छुरा मारि देने? हँ हमरा सामने ने, हमरा सुझाइ नहि कतहु, हम ओकरा छोड़ाउ कि ओकरा छोड़ाउ, बेटाके छोड़ाउ कि जाउतके छोड़ाउ, हमरा कतहु नहि सुझाइ, हमरो मारलक। ओ सब कम्हर के छै? ई बिंदी एहि टोला के, एके टोला के? हँ ओहन घर है। तऽ ओकरा जे दू आदमीके मारने छै, कहै छै जे दू आदमीके छुरा मारल गेल। दू आदमीके छुरा मारने हुए जाउते है, हमरो बौआके मारलकै, एगो ओकर भाय जेठका, तऽ ओकरा जेठका भायके नाम है से प्रमोद, तऽ एहि सब पर मारने है बौआके थप्पड़ थप्पड़ फाटि फाटि। कतऽ हुनकर इलाज भऽ रहल छै? हमरा बौआके नहि इलाज भेलै, हमरा अपने बौआ हेरा गेलै ई है, तऽ ओकरा इलाज कथी करतै? कनिका है बढ़िआँ। अखन ठीक छै, ओ स्वस्थ छथिन? हँ। आब इनका पापो नहि छलै, अकेले छलै घर फैमिलीमे? हँ। कएटा बहिन छै हुनका? दूगो बहिन। फेर हुनकर हम अखन देख रहल छी जे स्थिति एकदम दुखके घड़ी छै। एकटा सेंडो का गंजी फाड़ऽके कारणसँ एतेक बड़का रूप लऽ लेलकै। की कहबै आब अहाँ सब, की की केहन चाहि रहल छी? सब कुछो नहि चाहै छियै हमसब, खाली कहै छियै जे हमरा कमौआ बेटाके लऽ गेलैए तऽ ओकर ओकरा तीन गो चारि गो बेटा हइ, हमरा एगो बेटा छलै, मगर हमर आरो अगाड़ीके कमौआ हइ, ओ चलि गेलै दुनिआँसँ, लेकिन हमरा एगो कमौआ छलै, आशा लगेने छलियै से कनिका दिन आर पढ़ि लेतै आ विदेश चलि जेतै, कतहु कमैतै उमैतै नहि, नौकरी होतै तऽ, लेकिन ओकरा कहै छी लाबि कऽ आ ओहने कऽ दिअ, हमरा बौआ लए चलि दियौ। आओर हम कुछो नहि माँगै छी, पैसा उसा हमरा पैसा नहि चाही, हमरा बौआ बदला नहि, ओकरा बौआके खून मात्रे चाही। भऽ गेली हम भऽ गेली, एतने मङ्गै छी। एहिठाम जखन जे ओहन घटना घटलै तखन समाज सब जे गौआँ सब छलै से सब कतेकके हेल्प अखन बुझि रहल छै? ओ सब कते सपोर्ट कऽ रहल छथि? सपोर्ट करै है, करै है। आब ओकरा सुनके मनमे की ही नहि, मगर अभी दर्द देखै टटका तऽ ओ करऽ ला चाहै कि आब की करतै नहि करतै से नहि मालूम। हमरा सुनके मनके बात इहे हवे। प्रत्यक्ष कहि रहल छै, हुनका माँओ लगमे कहाँ आबि कऽ कहलकै जे हम तोरा बेटाके मारि देबौ, तेहन बात? हँ, कहलकै। घरे अयलै, खाना बनि गेलै, एतना एतना खैलकै आ चलि गेलै रङ्ग खेलऽ। तऽ खाइके बेर भेलै तऽ कहलियै बौआके बोला कऽ लबै छी, अपनो खायब आ बौओके खियायब। तऽ बौआके हल्ला करी से आ ने, चल ने घरे खो ने, तऽ बौआ नहि अयली, चलि गेली। ओन्नीसँ अयलै तऽ छोरा भोका भोकी भऽ गेलै, एकरा कहि देलकै अहाँ बेटाके छोरा भोकि देबै। आबि कऽ घरमे थरका कऽ गेल? हँ हँ। एके टोलाके छी सब गोटा? तारे नीचा। कए बजेके एक्चुअली घटना छै, कते बजे? एते बजे। एना एते बेर है? एना एते बजे। हॉस्पिटलमे लऽ गेली तऽ मृत्यु भऽ चुकल रहै? हँ, भऽ गेलै तुरन्ते। आ यहाँ सब पोस्टमार्टम करवा कऽ अनलियै या लाशके दाह संस्कारके लेल लऽ गेलै? हँ, लऽ गेलै। हँ, बहुत दुखद घटना अछि आ ई घटना सुनि कऽ जे एकटा डर जकाँ भय जकाँ लागि रहल अइ जे ई होली जे रङ्गके खुशीके कहै छै, आदमी भेदभाव मिटाके ई होली खेलल जाइ छै, आ जाहिठाम जे एकटा अपन एकटा सेंडो फाड़ऽके कारणसँ जे छै से एकटा टोलेके गौआँके छुरा मारिकऽ ओकरा हत्या कऽ देल जाइ छै, ई कतेक बड़का दुखद घटना छै। ई घटना आइ बिन्नीमे भेलाके कारणसँ फेरसँ लोकके रूह जे छै से अहाँके काँपि काँपि उठि रहल छै। एहिठामके हमसभ दे बाजऽवला अवस्था नहि अइ, एकदम भीतरसँ भय आओर एकदम बहुत जादा एकदम जे बाजऽके हिम्मत भी नहि भऽ रहल। लेकिन माँके अवस्था देखायब जे सदैवके लेल जे कहै छै हुनकर बेटा आब विलीन भऽ गेलनि। एहिठाम एकदम अवस्था जे अपना एकटा जे घरके दीप हमेशाके लेल खो देलखिन, जे घर दूटा बहिन छलनि, बहिन सबके हुनका विवाह भऽ गेल छै कि नहि? अते बड़े, हँ, 10 सालके। 10 साल। दुनू जौआँ हइ 10 सालके। जौआँ बहिन छै जकर एखन पढ़ाइ लिखाइ हुनका सबके कहाँसँ हेतै? पापा तक नहि छनि, 6 महीना मात्रे हुनका बितला भेलनि हँ। एखन ई घर परिवार हुनका पर पूरे निर्भर छलै, आइ सदैवके लेल जे छै से विलीन भऽ चुकलै। एहिठामके अवस्था एकदम नाजुक अछि। दू आदमीमे जे छुरा प्रहार भेल रहै छै जिनका पर, से एकटाके मृत्यु अहाँके भऽ चुकल छै आ जे एकटा बाँचल छनि, जकरा अस्पतालमे एखन इलाज चलि रहल छनि, हिनकर बौआ भेलनि। की नाम भेलै अहाँके? विनीता देवी। विनीता जी, अहाँके बौआके नाम की भेलै? रुपेश। कते उमेरके छै रुपेश? 15 सालके। 15 सालके छै। एकरा पर छुरा, एखन केहन ई बौआके अहाँके अवस्था? अभी कनि कनि ठीक है। हुनका कतऽ कतऽ लागल छै छुरा? इहो लागल है आ ओहि पे लागल। ओकरा केना लगलै? आगाँ ओकरे मरलकै तऽ पीछा से एकरा मरलकै। हम छोड़बऽके क्रममे छोड़ाबे गेलमे हम कैली ने तऽ हम एगोके छोड़ाबे लगली ताले ओकरा हलाली मारि देलकै, एकरा खून बहे लगलै हमरा बेटाके, तऽ हम ओकरा कहली भागू यहाँ से भागू, छुरा भोगि देत, ताले ताले ओकरो मारि देल। अहाँ ओहिठाम छलियै जखन घटना घटलै? अहाँ आँखिसँ देखने छी? आँखिसँ देखले छी। छुरो देलखिन ने एगो आदमी से आँखिसँ देखली। की रहै जखन छुरा देबऽवला जे रहै? केश महतो, रामवरण महतोके बेटा। एहि गामके छै सब? नहि, ओकरे दिए छुरा भोकलै ने तकरा दियादेमे के है। जखन जे झगड़ा होइत रहै, छुरा निकललै, एकटाके लागि जाइ छै, दोसर आदमीके जे छै से फेर अहाँके ओहिठाम मारि दै छै, तऽ ओहिठाम आदमी सब नहि रहै अगल बगल? बहुते आदमी रहै, केओ न हो बाबू सब हो गे, दीदी सबके मारि देलकै गे, हो बाबू ना केओ ना दौड़ली दीदी, केओ ना दौड़ती ना नहि छोड़ाबऽ सकल। हाँ तऽ दौड़ती तऽ ना मरती आंसू छोड़ा देतै तऽ ना, ओकरा हमरे बेटाके छुरा लागिके रहि जैतै, ओकरा छुरो नहि लगितै। सब एहिठाम देखऽ वाला ओहि दोकान पर दोकान ने सब बैसल आ देखते हमरा बेटाके छुरा मारलकै, तेना छुरा पकड़ि लेतै तऽ ओकरा आंसूके छुरो नहि लगितै। अहाँ सब हल्ला केलियै तैयो नहि ओ सब जुटलै। बहुते हल्ला केलहुँ, बाबू सब मारि देलकै आंसू रूपेशके हो, तैयो नहि अयलै, नहि अयलै। हम झूठ बजबै नहि बजबै जे सब चीज आँखिसँ देखलियै, लेकिन आंसू तखने के तखने मृत्यु भऽ गेल। तखन तऽ मृत्यु भऽ गेलै, ओहने तेहने छुरा मारल तेहने एना गिरे पड़लै आंसू। केना लागल रहै अहाँ देखने छी ओकरा कि पेटेमे छलै मारि देने? ये मारलै मारलै तेहने मरलकै ने, तेहने कता निकालि देलकै पीठीमे आ तेहने पटकुनिये भऽ गेलै। तब ई टोलाके लोक ओहिठाम नहि आबऽ सकल। लो बाबू सब दौड़न हो, आ हम अपना बेटाके केला पकड़े, हमर बेटा बुझाइ ओ एतेक खून भए सोझे खून करे ला, हम कहियै आब जाए तऽ ओ तऽ मरि गेलै, एकरो फेन मारि देत, ताहि ला हम ओकरा ने ओकरा घिचते घिचते घरे लऽ गेली हमरा आ बॉडी नहि चलै तेना खून छुर छुरा मारी एहिमे से। ई की कहै छै आ तकर बाद अहाँके प्रहरीके खबर के केलकै फेरो? से कहलखिन तेना बेटा लए ओने चलि गेली ने, तऽ हम से न जानली के केलकै ना। प्रहरीके खबर एहिठाम फेर कयल गेलै। तऽ अखन केना छै जे मतलब सब गोटाके सपोर्ट पाबि रहल छै एहिठामके कि नहि? हँ अखन पाबि रहल छै। अखन आंसूके आब जे ई घर परिवार सब कहै छै पप्पो नहि छै हुनकर। पप्पाके ऐसनेमे ओकर पप्पा मरि गेली, 6 महीना मरला भेलै, एके गो बेटा आ उहे दुनू बेटी है, ओकर माय केना रहतै, ओकरा ओहने मौकतके दऽ दियौ ओकरे सन आंसुए सन। की कहू जे बहुत ज्यादा मतलब दुःखके माहौल छै एहिठाम। एकटा एतेक लोकके बीचमे छुरा प्रहार भऽ रहल छै, लेकिन ओहिठाम आदमी सब मुख दर्शक भऽ कऽ जे अहाँके बैसल छै, देख रहल छै। अगर आत्मीयता आदमीके कतऽ हेरा गेलै आखिर? तऽ जब ओहिठाम अगर छुरा प्रहार भेलै, अगर एक बेरमे छुरा प्रहार भेलै, सब अखन सबगोटा देखैवला रहै, अगर ओहिठाम अगर बचाव करितै तऽ शायद कनिक जन्म मृत्युके हम नहि जनै छी, लेकिन तत्काल तत्पश्चात कहूँ आँसू बचि सकै छलै कि, लेकिन एहिठाम सब अहाँके मुख दर्शक भऽ कऽ बैसल रहथिन। कतेक चलि गेलै आत्मीयता? पहिने एक रत्ती किनको घरमे झगड़ा होइ छल तऽ पूरे टोलमे बुझाइ छलै झगड़ा जकाँ, सबगोटा आत्मीयता अहाँके एकठाम मतलब बुझऽके प्रयास करै छलै की भेलै आखिर। आइ कहाँ आत्मीयता हरा गेलै? तऽ दुखद घटना छै आ ई दिनो दिन घटना सब बढ़ि रहल यऽ। ई आंसूके दुनू बहिन छै जे ट्विन्स छै, दुनू जौआँ छै, जुड़वा छै। ई दूटा बहिन छै। आब हिनका सबके केना कऽ कऽ मतलब ई जे एकटा नहि पापाके छाया छै, एकटा भाय जे पिता तुल जकाँ होइ छै जेठ भाय। की नाम है भैया? आंसू। आंसू नाम यै? भैयाके नाम आंसू छै। अहाँके नाम की छै? नेहा। अहाँ कतेमे पढ़ै छी? 3 मे। 3 मे पढ़ै छी। अहाँके नाम बौआ की छै? मेघा। अहाँ कतेमे पढ़ै छी? 3 मे। कोन स्कूलमे पढ़ै छी? ज्ञान ग्रुप मे। सङ्गे पढ़ै छलियै भाइजी सङ्गे? हम हिनका सब सङ्गे सिर्फ देखाबऽके प्रयास केलहुँ हेँ जे न्याय हिनका सबके उचित पाबाक चाही, किएक तऽ ई दुनू बच्चाके भविष्य जे आइ ओ करना धरना छलै घरके, आइ जे छै से ओ विलीन भऽ गेलै सदाके लेल। जे हिनका सबके पढ़ै छलै तीनू दुनू भाय, भाय आ दुनू बहिनके सङ्गे जाइ छलै इसकुल अबै छलै, हिनका सबके सब चीजसँ जे छै से ई सब टूटि गेलखिन। कतेक दुखद घटना छै ई। घटना सब सुनै छलहुँ पहिने, लेकिन आइ ई अपना सबके ठाममे की इएह छै मिथिलाञ्चलके संस्कार? एतेक दुखद घटना अहाँके घटल छै। हिनका सबके न्याय अखनो तक एकटा मात्रे पकड़ायल अछि। हिनका सबके सम्पूर्ण केना कऽ कऽ जे समूह द्वारा 3-4 आदमीके समूहमे हुनका सङ्गे कहै छै देखऽवला ओतबे जे छै से अहाँके दोषी होइ छै जे ओ घटनामे छोड़ेलकै नहि। अगर ओहिठाम देखलकै ओहो आदमी ओतबे दोषी भेलै। केना कऽ कऽ ईसब आब न्याय उचित पेथिन, केना कऽ कऽ जे छै से दोषीके कड़ासँ कड़ा कार्रवाइ हेतै? एहिठाम सबसँ बड़का समस्या की छै कि एहन कानून बनल छै कि जाहिमे अहाँके 10 साल जे राति दिन काटि कऽ अगर मिला दियौ तऽ 20 सालके सजा कहै छै जे खूनीके देल जाइ छै। कि ई अगर एहि तरीकासँ जे अहाँके दिनो दिन बढ़ि रहल छै, जब तक ठोस कानून कड़ा कार्रवाही जब तक अहाँके नहि एतै तब तक जे छै से एहने एहने घटना जे छै से अहाँके घटैत रहत अपना सबके समाजमे। आ एकदम अखन एहिठाम दुःखके माहौल अछि, किछु नहि बजा रहल अछि एहिठामके अवस्था एकदम जे पूरी कही तऽ ग्राममे अहाँके अखन ई शोकाकुल अवस्था छै जे 8मे पढ़ैत विद्यार्थीके कते उम्र छलै, अखन तऽ भकर अहाँके अपना पएर पर चलऽके सिखबे केने हेतै, आ अखन जे छै से ओ सब दिनके लेल विलीन भऽ गेल। एहि केसमे जल्दीसँ जल्दी छानबीन कऽ कऽ कड़ासँ कड़ा कार्रवाइ होबऽके चाही आओर ठोस कानून आबऽके चाही, जे काल्हिके डेटमे ओ व्यक्ति जे छै से अहाँके एहन घटना नहि करै। ई घटना दिनो दिन बढ़ि रहल अइ। एहिमे प्रहरी, प्रशासन, सब गोटाके सम्बन्धित निकायके ध्यान आकर्षण होइ आ पीड़ित पक्षके जे छै से अहाँके न्याय भेटै। अखनके लेल जे छै से हम विदा लेब। नमस्कार।